तोर किरिए, ए राजा कहियो माहुर खा के मर जाई, पियल न छोड़ब त कुछ कर जाई। दास की भेल? हाँ, की भेल? माथ नचिए भौजी। माथ नचिए? की खलिए पिलिए? ये गैस आर बनि गेल की? किछु खलिए पिलिए की? की होइया? और की होइया? पेट में दर्द होइया। पेट में दर्द होइया? बुझाइ छै गैस बनि गेलै। कहैत रहै छी अहाँके जे ये टाइम से ख्याल करू, मर्दावा लए नहि टेंशन लिअ एते, लेकिन ना, अहाँ तऽ हमर बात सुनै नहि छियै। भौजी। आँय? किछु चटक पटक खाइके मन होइए केना। कथी? जी मिचराइए। जी मिचराइया? दैया के दैया गे, ई सब लक्षण तऽ पेटमे बच्चा रहै छै तब औरतके होइ छै। यै, की भेल हन अहाँके? सही सही बोलू। देखू दाइ। किछो नहि। ओहिना हम दुनू प्राणी टेंशनसँ मरल जाइ छी अहाँके, है ने? बोलू, अहाँ जेहन लक्षण बता रहल छी ओ लक्षण तऽ ओहि औरतके रहै छै जे औरतके पेटमे बच्चा रहै छै। बोलू, बोलू हमरा। देखू, फेर हमर अथी नहि लिअ, नहि तऽ हमरा आक्रोश आयत तऽ हम उल्टा सीधा करि देब अहाँके। ई बोलू ने। बात एहन छै कि बाप रे बाप रे बाप रे, कनि खाय लए निकालू। कथीके बहस करै छियै? की भेलै? दई बारे दई बा। कथी दुनू बतिया रहल छी? रे मनसा रे, कोन मुँह लऽ कऽ चलबी आबै समाज में? ए, कथी भेलौ? यौ, कथी हेतै, कथी हेतै? की भेलै गे? एक तऽ एकर से छोड़ि कऽ दुआरि पर बैठा कऽ ओहिके टेंशन छै तऽ हम बुझलियै तऽ अगर घरवला छोड़ि देलकै आ मरि गेलै, जरि गेलै जे, तऽ हियाँ तऽ आनलियै तऽ ठीक से तऽ है तऽ रहै रे दियौ। सरदुआ, से तक छोड़िए देलकौ आ तोरा माथ पर बैठा देलकौ, आ ई छुला छन जे छौ से दोसर छोरा मर्दावा सब चक्कर चलाबै आब छौ। देख आ देख एक देख पेट में लान धिया जे पुता उठाबे छै। दिमाग खराब भऽ धिया गेल। पुता छौ पेट में रे सरदुआ। धिया हम पुता कथी है? लए लान छल लगेबै? ओहो, साल कथी भरि कहै? रखने छियै से एगो गारि बात नहि देलियै। हैं? बहिन के पुछि तऽ। ठीके कहै छी। हाँ? ठीके कहै है, दिमाग में गोबर कसल हो आय। एक तऽ इज्जत प्रतिष्ठा जे गबेला से तऽ गबेबे केला, सएह मरि गेलो आय। आ जेना तेना हम सोचलहुँ कि केनाहितो आनि के हम रखै छियौ, आ सेहो तू तेहन काम कहै छह कि भाई दिमाग खराब हमर भऽ गेल। गलती भऽ गेल। ये गलती है, ऐसा मरि जाए जहर मार खा के। ये आँय? कम से कम एको बेर अपना बारे में नहीं सही, ओहि भाइयों के मुंह देख के सोचतियै ने जे कोन विपत्ति आपत्ति में हमर भाई हमरा सहारा बनल यऽ। बताउ। और एहन कर्म जे हम करै छी से हमरा भाई के जे अगर पता चलत तऽ की ओकरा दिल पर बीत तऽ कोन को तोरा मतलब की कहियो सोच नहि अथी भेलो अलग? चाहै छियै जे भाइयो मरि जाय अहाँके हेन से मरि जाय हमहूँ। ओ हमरा कहने रही कि तोर घरवाला मरि गेलो तऽ तोरा अपनाबो, लेकिन बादमे मुकरि गेलै। आब ये। बताबह, डरामा पर जब तक डरामा। छौरा मुनसा के छौरी मौगी के पटियाबै के रहै छै तऽ ओहिना सपना देखबैत रहै ए छै। मौगी, शांत है रह, ना? शांत रह, आ जब हल्ला नहि मकान कर। भऽ जाइ छै ना, हल्ला तऽ नहि कोइ कर। नहि केकरो अपनाबै छै। घर के जत घरे में रख, अभी हल्ला गुल्ला नहीं करी। गांव समाज में है तो चुटकी लेते रहे है। अभी बर्दाश्त करके दिमाग लगबे के हल करे के। गे लेकिन ओहिना तू तो तऽ जे केला से सौंसे तऽ करबे गाँव कर। गुदुर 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 आँय? गुदुर लोक खिस्सा करे जे फलान माँ के बहिन दुआरि पर रहै छै, फलान माँ के बहिन एना एक छै। तो हम गलती केली कि तोरा यहाँ से उठा के हम लऽ एलियो, बुझी उहें रह दितियो तो जे जेना कर जाते एगो अलग बात रही हमरा लिए, बुझली ने? घर जा, घर जा, जाओ घर। नहीं तो मरि जेता, बुझली ने? मरि जाउ, मरि जाउ लए तऽ कहै छियै, मरि जायत तऽ ओहो लोक कलङ्क देत जे भाय भौजाइ छलै, मारि देलकै बहिनके। सुनू ने, टेंशन नहि लिअ, किछु ने किछु उपाय तऽ लगबऽ पड़तै। उपाय तऽ लगबै, लेकिन शान्ति, ककरो कहिएके नहि। बहुत तोरा लग मौगी तौगी आबैत रहै हो, ई चर्चा कहूँ नहि चलैके चाही। दिमाग लगबै छी, बुझली ने? बुड़बक छियै हम जे हम अपना घरके खिधांस लऽ कऽ दोसराके कहबै जे ताकि भरि रोड बैन पर बटने सोचै छलियै फिरतै। कोनो लड़का उड़का खोजि कऽ ओकरा हम बियाह कऽ देबै, बियाह कऽ देबै, से तऽ ई अलगे एगो ड्रामा कऽ देलकै, आँय? अच्छा, कोइ बात नहि, जाउ, शान्ति दिमाग से किछु ने किछु सोचब। हमर तऽ माथे नहि काज करै। भूख लागल छल, हम अपने खायमे चलू निकल तऽ पहिले कने खा लिअ। गोर हाथ धोइ छै, जो जो। अरे, एते बेर भऽ गेलै आ धूपो कतेक भऽ गेलै, देखियौ। कहाँ जाइ छियै? एते बेर भऽ गेलै। खेत पर गेल छलियै, जन छलै काका, बुझलखिन? हँ। तऽ ओहिठिन गेल छलियै तऽ कहलियै हन कि जब अङ्गनामे जेबै तहन ने खाना पीना बनेबै, केओ बनेनहार नहि ने छै, के हँ, ओ बात। बनेतै? बेटा ताहि बेटी शादी दुआरे। केनहे नहि होबे अखन। ओएह ने, ई कतऽ धिया पुता तऽ पढ़ै लिखै छै तब ने बियाह दान हेतै, अखने बियाह दान? हँ, अखन तऽ उम्रो नहिए भेल हन। हँ। हम जे छलियै एम्हरे। कतऽ गेल छलखिन? चौक दिस एलियै हन कि देखले आब घर दिस देखले कुतरिया कनबै छलै मौसरी के। अच्छा। वएह गेल देखे ला गाड़ी वाला के। वएह अखन देखै लागल लए है गेल कि हँ, मौसरी हम थोड़े 5 कट्ठा पैक गेल है। हँ। हाथ से तऽ होइ नहि, आइ काल्हि सुकुमार भऽ गेलै सब है। हँ, तऽ ओ तऽ हेबे पहिले करे। लोक डंगा दै छलै, हम तऽ इहो से डंगा दै छलै पहिले। एगो बात बुझलखिन हँ? की? एहि गाममे की सब होइ छै से? की? आ ई कलुआ नहि छनि? हँ। ओकर बहिन जे छै। आ ओकर घरवा मरि गेल है बहुत हँ दिन तऽ पहिले। घरवला मरि गेलै ने। एते रखने है। अही टीन रखने छै, तैयो ककरा दिन वाला बच्चा भऽ गेल छै। अरे बाप रे बाप, ई तऽ अनर्थ हँ भऽ जेतै। अनर्थ भऽ जेतै। उल्टी तुल्टी सभटा करै छै, ओहि कलुआ माथा कपार पीटै छै। कहत जे आइ काल्हि जे ककरो विधवो बहिन भऽ जेतै तऽ लोक अपन आनि कऽ रखतै अपना यहाँ। हैं, ई ककर ढीठ पेट करा कऽ एलै हन से पहिले कहौ तऽ, कतऽ मुँह काला करेलकै ई? ई तऽ जुलुम करतै तऽ गाँवो में बदनामी भऽ गेलै। आब पूरा टोले जे है से गुदुर भऽ जेतै काने बदनामी काने। भेबे केलै, काने कान की भेलै कि भऽ गेल छै सौंसे। आब ई सब मर्द पुरुष छथिन, नहि बुझने छथिन। एम्हर सौंसे छिटा गेल छै बात, पूरा बीमारी फैला देने छै, बुझलखिन? एहन नहि छै कतऽ जे बीमारी नहि छै फैलल। तऽ एकर तऽ कोनो विकल्पे रास्ता नहि। आब तऽ सब बुझि गेलै गुदुर, ओकरा तऽ अरे तरह तरह डाइवर्सन करवा दो, आ नहीं तो ओहन ओहन लड़की के तऽ काटि के गाड़ि दो घरे में। जहर दऽ दऽ आ जहर दऽ कऽ ओकरा मारि दो, सबसँ नीक। सबसे नीक होते। बुझलखिन? जे कहतै गाँव जे रातिमे सुतल छलै, साँप काटि साँप लेलकै, काटि मरि लेलकै, गेल। मरि गेलै। गाममे झाँपि तोपि कऽ चीनी ढारि कऽ जरा देतै ओहन ओहन लोक। ओहन लोक तऽ सएह ने बुझलखिन? करतै। ई नाक कान कटबेला जे बात भऽ गेलै, आब बताउ ओकरा कलुआ के की बीततै, ओकरा वएह घर वाले ने। की बीततै? ऐं केना एक केना आदमी केलकै हन, आइ काल्हि ककरो समय ककर केहन होइ छै केओ नहि जनै छै। अगर एकटा केलकै हन, दोसर पर, तेसर पर, चारिम पर, ई भरि गाम ई फैल जेतन। नीक चीज के शौक सेहनता ककरो गाम में नहि लगतै एहि गाँव आ में खराब के सबके लगतै। एहि गाँव में शादी विवाह होना जल्दी मुश्किल है। अगर कोई बाप रे, ओहि गाँव के हेबे लड़की करतै। खराब है, तऽ एना है, ओना है, बकचलन है, जल्दी शादी नहि। विवाह नहीं होते। एहन संस्कार के ही लड़की लड़का बाप छै एहि रे गाँव बाप, के ई तऽ से बड़ा कहत जुलुम पहिले। कऽ रहल हन। ई कलुआ के कहत भेंट ई होते ने बात बस बुझलखिन? एकरा गुप्ते रह देखी, बेसी हाँ। हल्लो नहि करियौ। समाज में वएह ने गंदगी फैल जेतै अलग, आ गाँव मोहल्ला में लोग बुझते तऽ जल्दी गाँव में जे कुटमैता नहि करतै। वएह ने, ई केहन गंदा बड़ी काम बड़का केलकै बात हन भऽ से गेलै, पहिले बहुत बड़ा कहू। बात भऽ गेलै। आँय? चल के बात के बीच प्रचार नहि करबै, मिले है, समझाबै छै हिंदी ने, तोरा की विकल्प निकाले है, रास्ता सुनऽ की तऽ निकाले। काका, एगो चीज हम सब नहि प्रचार करबै, अपन बुझै छियै टोला पड़ोसाके लोक छियै, लेकिन ई दोसर जे टोलामे जे बात गेल हेतै तऽ लोक रखतै बाराबारी। ई सब कऽ लै छथिन तुरत्तेमे। आँय, हिनको ने बारि देतनि? हिनका सबके नहि बारतनि? बारि तऽ देबे करतै। आँय? जे आदमी जभिए पड़तै सबके बारि देतै। कोनो पूरा चीज दियादे- होइ छनि तऽ कहै छथिन, हे फल्लाँ के बारि दही, फल्लाँ बारि के दही। ई चीज भेलै। ओकर फेकना के बेटी जे भागि गेलै आ ई सब जे की कहै छै अथी केलखिन तऽ ओकरा बारि देने रहथिन। भोजमे आबऽ देलखिन खाय लए? सभा जे भोज भेल रहन से? नहि, काटि देलकै रहए। आँय? काटि देलकै रहए। काटि देलकै तऽ ताना हेतै आ हिनका रहऽ देतनि? हिनको नहि रहऽ, सबके अच्छा, रहऽ ठीक छै, देतनि कि जाउ ने? देखै छियै केना आँय? की होय एकरा। हँ, तऽ एहि चीजके निदान करथुन। हो गेलै कालू भैया हो। हाँ बुआ, की हाल चाल? ठीके रहतै, अपन कहाँ सुना से? बना। इधर कहाँ से? अरे कनी हम खेती जाइ छलहुँ, ट्रैक्टर वाला खेत जोति रहलै तऽ ओकरे हम देखे जाइ छी कि खेत जोतैले कि नहि जोतैले। ओ, नहीं नहीं, वो सब देखना जरूरी है। अहो, तोरा एगो बात कहने छलहुँ, अभी तक तू हमर काम कैला आँय? कोन एक बात? महीना हो गेलो। अच्छा। माने खोल के कही हो अपना बारे में, जे बियाह के बारे में जे कहल छल कि हाँ, हम बुझि अपन गेलियै, बुझि गेलियै। साली से करवा देबा, तऽ तोरे अंदेशा कि भैया कहिया कहते, कहिया कहते। रे बौआ, की कहै छै, करबे तियो तऽ जरूरे, बुझलही? तऽ ई एगो मैटर गड़बड़ा गेलै हन, बुझलही? कथी घरमे मैटर दिक्कत गड़बड़ा? भऽ गेलै। माने हमरे शादी के बारे में तोरा मैटरे गड़बड़ा जाए ना? मैटर की गड़बड़ेतै? हमर बहिन नहि छलो जे विधवा भऽ गेल है। आर अच्छा, ला, ला, लाले दीदी। हँ हँ, तऽ ओ आयल है ने, तऽ हियाँ की कहियो ऊँच नीच कुछ कऽ लेलकै हन, जकरा पेटमे बच्चा है, बुझलियै? अब कहाँ से बच्चा हो? हाँ, अब कोन लड़का है नामो नहीं बतेलक, काहे छोड़ देलकै। बे, ई तऽ पूरा गांव में नाम कटवा देतो, माने बदनाम करवा देतो। सुन न, हम चाहै छी कि नाम बदनाम नहि होय आ तोरो शादी ब्याह करही के हो। शादी तऽ हमरा करिए के, मम्मियो के कहने छै, पप्पो सब लड़की खोज रहल है आ तू कहने छला तऽ हम कहले कि कालू नहि तऽ भैया सुन खोज ना, रहल है। खोजे उजे के टेंशन दूर कर। हम एगो दिमाग की लगलियै हन। कोन तोरा दिमाग? तऽ शादिये करबाक हो ना? तऽ हमरा शादी तऽ हमरा करिए के, बताबा ना तऽ। तऽ हमरा बहिने से शादी कऽ लेना सोनिया। है सनक गेला भैया हो आँय? हम बुझै छै तू ई सनक हेतै गेला आँय? रे, सनके वाला बात नहीं है, मतलब कभी प्यार एक तऽ तोहर बहिन है, ऊपर से तो कोन कुकर में पैर हम भेजल। ये तऽ ई तोरे ने तैं खोलि के हम बतेलियौ हन, तोरे ने पता हो। शादी कऽ लेबही अभी ने, मतलब शादी अभी कऽ के चलि जो आ एक एक दू साल बाद जब मैटर खतम भऽ जेतै ने तब बोला लेबो तोरा। माने तू हमरा एते बुड़बक समझ लेलू ना, बुड़बक समझ लेलू? ई बुड़बक कि वाला हम बात लेके नहि भाग है। जाइए, माने 2 साल के बाद आइए, हमरा माय बाप रहे देते हो? हम सपोर्ट करबो ने, कहे के प्यार सपोर्ट करै छलियै, कर। एना करै छलियै, प्यार बुझलियै? करे छल ऊ, ओकर उमा देखा हमर उमा देखा। अरे, एहिमे उमर की करतै? एके तो कनि वएह हेर फेर है, इएह ने दिक्कत है। भैया नहीं रहता तऽ हम जे नहीं से कह देतियो। आब दे देखी रे, हम अपना जान के कहलियै, तू वएह बात तू हमरा कहल छल साली से करवा देबे, तऽ नहीं साली है तब साली के सहेली सब होता ओकरो से करवा शादी दा। तोरा शादी करबाक हो ना? हाँ, शादी तऽ करे के। शादी तो मैं कही रहल छियौ। हाँ, कनी एना सोच कऽ लेबै, हमर माय बाप रखते हो। रे, माय बाप के टेंशन छोड़ ना। तू कहे कि हम प्यार करे छलियै, एना एना भऽ गेलै आ हम लऽ के भागि गेलियै। गाँव घर ककरो हम पता ही नहि लगै। हमर दिल आयल छलै तोरा साली पर, समझला? आब की कहियौ, आब एहन मैटर भऽ गेलै तऽ कम से कम हमरो बारेमे तऽ सोच। आँय रे, गाँवके इज्जत है तऽ इज्जत तोरो भेलौ ने? आँय? इज्जत तऽ हमरो होलै कि गाँवके बदनामिए हो रहल है, मगर हमरा जे माय बाप नहि रखते से? आँय? हम मान हम मना लेबै, बुझलियै? हम कहि देबै एना एना बात है। हाँ, जे तऽ एना पूरा होलै। रिक्स तोहर तोहर रहतौ तब हम मानबो हम। रिक्स तऽ उठेबे करबो। आओर एगो बात है, कनि हम पहिले घरमे सब चीज क्लियर कट कऽ लै छियौ, पता कऽ लै छियै। अब भी नहि एना करैके, बुझलियै? आ तब हम तोरा बोलबाके जे है एना हम करबा हाँ, तऽ देबौ। ठीक है, तब हमरा बुला लिअ घर पर आ सब चीज बतैया। हमर हमरा माय के कानो खान नहीं पता है, नहीं तो पता है ना कि घर से निकाल दे। अच्छा बुआ, नहि हम साफे नहि पता चलै तो अखन। ठीक है, ठीक है, जाइ ठीक छी। हम कांड केलकै हन तऽ गन्दा कऽ कऽ राखि देलकै सौंसे। देखियौ, की करै छियै गिलास लऽ कऽ? नहि, पानि पी कऽ अथी कऽ कऽ राखि देलखिन, चाय पी कऽ तऽ कहलियै कनि धो दै छी। सब बर्तन धोआल रहै छै तऽ कोइ केनहुसँ आबै छै, घोट पानि पी लै हँ छै। भऽ गेलै खाना पीना? की खैबै खाना पीना, बुझलियै? ये काजसँ फुर्सत नहि होइ छै। से तऽ छेबे करे, अपना कामसँ लोकके फुर्सत नहिए रहै छै। तैयो तऽ लोक खेतै पीतै नहि तऽ बैठू शरीर ने, कथी बैठू। पर रहतै, से पहिले कहू। बैठते। हँ, जे खेतै पीतै जे नहि तऽ शरीर लोकके कथी पर रहतै? हूँ? जानिते छथिन, घरके स्थिति देखते छथिन। कहै छै साउस ने ननैद घर अपने आनन्द छै। कोइ करनाहार धरनाहार छै ने, शेर से के दू बेकै छी। करब तऽ ओहिना अपने घरवला नहि के करब तऽ अपने। अकेला वाला के तऽ इएह भऽ भऽ जाइ जाइ छै। छै। कहै छी, तही एगो बात सुनली हन, कहलियै जाइ छी कनिआँके पूछै लए, सही छै कि गलत छै। कथी? आब ई बजैत तऽ कनि शर्मो लगै है, बुझलियै ने? कहथिन ने, कोन बात? कोइ किछु कहलकनि हमरा तऽ की? हिनका अहाँ दिया कनिआँ लोक की कहतै, से कहू ने। लाली बुआ दिया सुनलियै हन जे कहाँ दिन पेटमे बच्चा छनि, उल्टी पुल्टी करै छथिन, से कहू तऽ पहिले। ये दीदी, ये की कहूँ, ये न कटौनिया तऽ नाक कटेबे कैलक है ने। पूरा पता नहि गाम कटा कतऽसँ- लेलक नाक। कतऽसँ ढीर पेट करा कऽ अयलै से। उएह ने। कटौनिया तऽ नाक कटाइए देलकै। बुझलियै? मन तऽ होइए कि कोन नदी पोखरिमे जाकऽ डूबि धसि जाउ दुनू प्राणी, कि फसरी लगा लऊँ। ओकरा टेंशनसँ आब बुझाइए हमरा दुनू प्राणीके जीनाइ दुर्लभ भेल यऽ, बुझलियै? घरके इज्जत छै। अहाँ तऽ दुःख सुखमे सब दिन अबै छी कि जाइ छी कि हाय, बुढ़वा बुढ़िया जे जित्ता रहिते रहए तऽ ई दिन जे देखते रहए तऽ की होइते रहए की नहि एकरा देखियौ सबके। दुःख सुखके तऽ ई जे छी से तऽ छेबे करी, से पहिले कहू। अपन दियादवला बात छै। आँय, दोसर तेसरवला बात रहितै तऽ एगो बात। आ ई आइ तक अपना यहाँ ई सब कतहु भेल छै? ई कुल खानदानके जे दाग लगेलकै नकटी कटौनिया, ई की केलकै से पहिले कहू। जब एकरा ओहन आँय? मोनमे रहै ओएह ने। तऽ ई हमरा कले मचे कहिते। आँय? चाहे अहीं छलियै भौजी तऽ अहीं से ककरो कहितै अपन जे भौजी एना आँय? दिन छै राति छै। लोक बियाह हम दान ककरो कऽ दैतै। कऽ दिते रहै। आँय? आँय? अपन जैतै आइ अपना बुझियौ घरमे जे रहितै। दूर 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 आँय? दूर चारू दुनिया होइ छै, की कहतै लोक? लोक एके बेर ने सुन कनिया, लोक एके बेर ने कहितै जे हँ, दोसर बियाह कऽ कऽ ले। आँय, ई तऽ नहि कहितै जे ढीर पेट ककर वाला छी, अनेरुआ छै कि झनेरुआ छै कि ककर चीज छै। ई भरि गाम कलंक तऽ नहि होइतै? आँय, से कहू पहिले। केकरो लग बजथिन नहि, इज्जत वाला। केहन बात कहै छी? हम तऽ कतहु नहि बाजब, लेकिन कनिया आइ अपना टोलासँ दोसरो टोला, तेसरो टोला सौंसे हल्ला भेल यऽ। एगो चीज बुझै छियै, आब ककरो जेहन दिन दुनिया, भगवान एहन करथुन नहि ककरो दिन जे लोक बा माय बापके कपार पर आबि कऽ बैसै, बुझलियै ने? दू ठीनके सब रहै, एक ठीनके कोइ नहि होइ। लोक तें दुआरे बेटी जाटी से एते डराइत रहै छै। आ की कहै छै, काल्हि भने दोसरो के बेटी कऽ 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 चलि औतै तऽ ओकरो बेटी कऽ कऽ तऽ भरि गाम एहने एनाहिते कांड होइते हेतै। रहै से पहिले छै, बीमारी तऽ होइते सोचे रहै छै। फैलतै ने। अहाँ देखने आँय? हम हमरा देखने हमरा अहाँ। देखने अहाँ अहाँ। से पहिले कहू। अभी के समय जे आँय? छै, खाली देखौंसी पर चलै छै। नहि चलै छै। देखौंसी पर से चलै कहू ने छै। पहिले। लेकिन केकरा कहिए? कहै वाला बात छै। अखन जे ओकरा किछु कहबै तऽ लोक कहतै कि है ननैद कपार पर रहै छै भाय भौजाइ के ने, ताहि दुआरे मौगी धूल कनिया, लगबै हम छै, ई मौगी कहै एना छी, करै छै। सुनू ने। आँय? एकरा अथी कऽ कऽ भरि गाम लोक तऽ बुझनहिए यए। एकरा खलास करबा दिअ, नहि तऽ ओकरा जहर माहुर दऽ कऽ मारि दिअ आ कहबै जे रातिमे साँप काटि लेलकै, मरि गेलै आ राति नहि ये जरा दीदी। धरा देतै, बुझलियै? ये दीदी, एहिसँ मारि तऽ नीक नहिए। सात कलंकसँ एक कलंक कनिया निकालि तऽ पुछियौ जे ककर नहि। वाला छियौ, ओकरा संगे एकरा विदा नहि करू। नहि, मारबै तऽ बुझलियै? मारबै तऽ नहि, एहि दुआरे मनुष्य छियै, दुनियामे तऽ दुख मनुष्य कलंक छियै हमरा लागै कनिया, के छलै से सुनू तऽ लागिए पहिले, गेल। मनुष्य छियै अहाँ, बड़ नीक बात कहलियै, लेकिन ई कलंक जे एहनो कलंक लोक एकरा करै बच्चा छै? हटा दै एहि छी। कुकर्मी से बढ़ि कऽ दुनिया में केओ भेलै? आइ के लड़का राखब तऽ काल्हि भने ई फेर करत। नहि, एकर नहि। मोन चसकि गेलै, एकरा जी चसकि बच्चा गेलै हटा कनिया। दै छियै। बुझलियै ने? औका होय बौका होय आँय? जेहन होय। हँ। जे मिलतै तकरा से कऽ कऽ, आ चाहे जकर वाला पेट हेतै हँ, तकरा से तऽ कऽ वएह कऽ। ओकरे वाला ओकरे संगे निकालू, बुझलियै ने? ठीक। हम जाइ छी कनिया, घरे काज छै। हम इएह ठीक कहै छै, लए ठीक। अहाँके आयल छलहुँ, आ हम नहि कहै लए आयल हन, 10 आदमी कहै लए आयत ई बात। आब की बुझलियै करब, ने? हमरा घर में आगि हँ, लगलै जे तऽ 10 लोक तऽ आदमी पानि कहै ढारि लए लए आयल ई एबे बात। करत। एहन गाममे काण्ड सब होइ छै यौ बौआ यौ। कथी भेल काकी? यौ, कथी हैत हमरा? आइ यौ, सुनै छी जे कहाँ दिन कलुआके जे बहिन ई ढीर पेट केने छै ललिया, तकरा से सुनै छी कहाँ दिन अहाँके बियाह है कऽ काकी, अहाँ देलक। सनकि गेलै की? यौ, हम सने गेलै हन भाय, सब कहैया जे फोचके से बियाह हेतै। है, अहाँ गलती भेला सुने में। कलुआ सुनियौ। भैया, कलुआ भैया कहने छलै। मगर उ अपना साली से करवावे के फेरा में छलै। साली से हाँ, करवा साली के देबै? बात भेल छलै कि तऽ ई अब कांड हो गेलै तऽ आब अभी शादी हमरा करेबे नहि करतै, तऽ साली के बारे में कहने छलै। अहाँके के कहलक कि ओकर बहिन के बारे में? यौ, सब की कहै छै, कहैया। माने एगो हमर बदनामी करे लगलै। अरे, बदनामी नहि कर रहलहुँ। अहाँ तऽ सब बुझै छियै जे ओकरा धिया पुता पेट में छै। ओ तऽ हमहूँ जानै छी। से पहिले कहू। पूरा गाँव में आ तहन प्रचार। एहि कुकर्मी अपकर्मी से कहैया माने अहाँके एते बियाह हमरा करैके। बुड़बक समझ लेले कि बुझलियै? माने धिया पुता वाला से हम शादी कऽ लेबै ने? वएह रे, हमरा सबके तऽ आश्चर्य लगलै, केना अहाँ मतलब ओकरा से बियाह आ साली लेल कहने करबै? छलै। माय लागत अहाँके। एगो एगो, हाँ, तऽ बहिन लगतै ने। हूँ। आ एगो साली है तऽ ओहे कहलकै कि हम एगो बचल है साली, हम तोरा करवा दै छियै। तऽ अभी हो गेलै कांड, आब हमर शादी अभी होबे नहि करतै। तऽ पूरा गाँव में ढिंढोरा पीट रहल छै कि हम कर लेबै शादी ने। हँ, सब कहैया जे की कहै छै फुचका ओकरा बहिने से बियाह करतै, बुझलियै? हम माथा कहलियै हन जे खराब। हमरा भेटथिन फुचका बुआ। एक तऽ हमरा शादी नहि होया, अगुआ सब आबे है तऽ तोड़वा दे है गाँव वाला सब, आ ऊपर से आरो बदनामी हमरा यौ, कहै छी अगुआ सब अबैया तोड़वा देला। अगुआ सब किया तोड़वा दे? कमेबै तोड़वा नहि खटेबै। देलक हफ्ते नीक। अगले हफ्ता आयल छल हमर, ओहो तोड़वा देलक। अरे सुनू, नीक लड़का रहतै, हुनरगर रहतै तऽ किया ने बेटी तऽ वाला बियाह अहाँके कथी करतै? लागे कि हम चोर बनल आँय? छियै? तऽ चोर कमाइ नहि बनल छियै? सुनू, चोर बनल नहि छियै। गाम घरमे नीक व्यवस्था से रहबै तखन ने लोक बियाह हुअ देत। आ हैया सुनियौ, ककर खेती, ककर गाय, कोन चरवाहा रोमा जाय, कतौ भेलै आ नाम सब की अहाँके बोलै छियै अहाँ कहैया। काकी? से कहू माने हम पहिले। केकर चोरी कऽ आँय? लेलियै, केकर छिन? तऽ हम तऽ नहि कहै छी जे अहाँके चोरी केलहुँ हन, लेकिन तऽ जे कहै बात छै भऽ नीक रहल लड़का, छै से माने हम अहाँ नीक सबके लड़का। नीको बात कहैया तऽ खराबे लगैया, बुझलियै ने? ओ बात अहाँ अपने बुझू हाँ, तऽ गा। खराब नहि लागत? हँ, ओ नीको बात ऊपर से कहै छी तऽ बदनामी खराबे करत। लगैया, बदनामी जब- जब- करैया। क्यों काल कंटक हटे है कि दिमाग के कहाँ गेलियै? देख देख, घरे में है। हियाँ हमरा फटै है आ ये घर में सुतैया करै छल। जा, सुतल कहाँ रहियै यौ? कथी करै छलियै? ओ हमर ओ मंगलसूत्र नहि मिलै छै ने, ओकरे ढूंढै छलियै। खोजैत रहू। टेंशन दूर के लिए, बुझलियै? दिमाग लगा लेलियै। की भेलै, कहू? छोड़ी जे एहन ओहन कांड केलकै, एकरा से कोइ बियाह करती ते आ चाहे कोइ करतै? के करतै? मान कऽ चलू, अनकर ढीर पेट लऽ कऽ के अपना माथा पर थोपऽ चाहतै? हैं? फुचका नहि छल? वएह छोड़ा हमरा कहने छलै साली दऽ कि बियाह करा दऽ। छोड़ा के शादी ओनाहितो नहि होइ छलै, तऽ हम एना एना सब रङ्गके बात कहलियै कि हमर बहिन एना एना ऊँच नीच कऽ लेने है, जे ओकरे से कऽ ले। पहिले तऽ छोड़ा मानबे नहि करै, आ बाप मायके डरसँ कहै नहि नहि, लेकिन हम कहलियै हम जिम्मा लै छियौ, जे गारंटी दै छियौ, तू शादी कऽ के चलि जो, आ तकर बाद 1-2 सालमे आबि जइहे, तोरा माय बापके हम मना लेबौ। छोड़ाके हम कहलियनि जएह घड़ी नहि। छोड़ी गेलै कतऽ? घर में छी। बोलाउ, जैते कनि कतऽ पूछि लै सुता के छी। रखने। ई नहि कि ओहोमे ये नौटंकी कऽ दे। महारानी। नौटंकी कऽ दे। महारानी, उठ के ना नौटंकी करते तऽ चूड़ देबै, लोढ़ी चूड़ देबै। टेंशन आब लोग हंसतै तऽ हंस। टेंशन पर टेंशन है दे ना? है। देखै छी तऽ मूड गरम हो जाए। कथी करबै, कथी करबै? मारे शादी वाला बियाह छै, कऽ ओकरा देबै मारि तऽ रभी देबै। ना ठीक से। ओकरा आँय? से कथी ला अहाँ पूछै छी जे ओ रहतै कि गे नहि रहतै? शादी बियाह के बाद जब एहन कऽ सके है तऽ कोई ठीक है? ना। आँय? एकरा सीधे सिलरा कऽ एहि दुआरि से हम विदाह कऽ देबै, तकर बाद ई मरौ खपौ कतौ जाउ, हमरा एकरा नहि। कोई नाता रिश्ता नहि। ओहि छोड़ा के हम है अथी ना? केलिए हन, वादा केलिए हन कि एहन ऊँच नीच नहि होतै, शादी करवा हेलो दै छियै भैया, गाँव हाँ। के। हैया आबि गेल छै। एगो तऽ गेल छै। हाँ बौआ। घर लग। ओकरे से शादी कराबै छै। तू जो जो दिल्ली रह, मामा जहाँ रहे है तहाँ रहिए दू दुनू। हो भैया, हम चोरा के एलियै हम। रे बौआ, भने सही टाइम पर एला हन। सुन। लेट सुन, नहि जब कर, चोरा लेट नहि। कैली है ना। तऽ हम सब एगो चीज बात कहै छियै, माने सब चीज सम्हारे पड़ता मम्मी पापा के। बौआ, सब सेट कऽ दे। मामा से बात कऽ लेने छियै, दिल्ली में है। सब एड्रेस सब हम लिख के दऽ दै छियै। तोरे कहे पर हम सुनू कहि ने, रहल छी, नहि तऽ सुनू हम ने, नहि कहि एड्रेस रहल। ये बौआ, अहाँ टेंशन नहि, बियाह कऽ लिअ। हमरा तऽ डर भैया के होइया। संग धरा दै छी, है ना? अहाँके दिल्ली पहुँचा देत, सब चीज ओतऽ सेटिंग कऽ देत। अहाँ दुनू प्राणी कमाएम खाएब। सेहो ठीक रहतै। बाद में अहाँ एबै ने तऽ जे जेना हेतै से। बहस नहि ने मालूम करू। है ना कि हमर मम्मी केहन है। आब हँ हँ। आब पहिले लिअ, पहिले लिअ, दियौ एने एने। जहाँ कहबै तहाँ करतै शादी कर। हाँ।